यूट्यूब चैनल पर मैथिली शिक्षा में अपने सब गोटाक स्वागत आ अभिनंदन है। आइ हम प्रोफेसर रमानाथ झाक लिखल जे समीक्षा वृत्ति है ओकर प्रश्न आ उत्तर लऽ कऽ प्रस्तुत छी। एहि पाठक जे पहिल प्रश्न है जे समीक्षा की थिक, पाठक आलोकमे लिखू। तऽ समीक्षा काव्यक समीक्षा काव्यक सहजात थिक। सहजातके मतलब होइ छै जे सङ्ग सङ्ग चलऽवला, अर्थात समीक्षा आ साहित्य एक दोसरके बिना अधूरा यऽ। साहित्य जे छै तातेक पूर्ण नहि भऽ सकैए, अपन सार्थकताके प्राप्त नहि कऽ सकैए जाधरि ओकर समीक्षा नहि हुए। तैँ प्रोफेसर रमानाथ झा के अनुसारे जे काव्यक समीक्षा काव्यक सहजात थिक। समीक्षा ओ साधु तात्विक प्रक्रिया थिक जाहिमे लोक कोनहु दर्शनीय वस्तुकेँ देखाबक इच्छा करय, देखय ओ देखिकेँ ओहिमे द्रष्टव्य होइक तकरा दोसराकेँ देखेबाक इच्छा करय आ देखाबय। ई समीक्षा। एकर दोसर प्रश्न अइ, साहित्य ओ समीक्षाक की सम्बन्ध होइछ? तऽ साहित्य ओ समीक्षाक की सम्बन्ध होइत अछि, ई दोसर प्रश्न छी। तऽ समीक्षाक अर्थ होइछ सम्यक रूपसँ ईक्षण, अर्थात ईक्षण परीक्षण जे करी तऽ ओ सम्यक रूपसँ हेबाक चाही। समीक्षा ओ विधा थिक, ओ विद्या थिक जाहिसँ साहित्यक उत्पत्ति, ओकर स्वरूप तथा ओकर सब अंग, उपांग, तत्व, गुण, दोष, प्रभाव, भेद आदिक पूर्ण ज्ञान प्राप्त भऽ सकैछ। एकरा शास्त्र कहू वा विद्या कहू वा तकर आश्रयसँ साहित्यक विभिन्न तत्व ओ पक्षक निरीक्षण ओ परीक्षण कऽ ई सिद्ध कयल जा सकैत अछि जे साहित्यक कोन स्वरूपक अध्ययन कोना कयल जाय, कोन प्रकारेँ ओकर आनन्दक अथवा रस लेबाक चाही, कोना ओ किएक, ककर ग्रहण करी, ककर परित्याग करी, अर्थात साहित्यक सुन्दरताक समीक्षा पर निर्भर अछि। एकर तेसर प्रश्न छी जे कोन परिस्थितिमे कोनो निरर्थक वस्तुओ ग्राह्य भऽ जाइछ? तऽ जँ कुशल समीक्षक भेल तँ कतेको वास्तविक वस्तु वा सुन्दर रचना अनादृत भऽ जाय, उपस्थित नहि, उपेक्षित रहि जाय तथा परीक्षक प्रोत्साहन नहि भेटत तँ कलाकारक प्रतिभा, हुनक शक्ति कुंठित भऽ जायत आ बहुतो निरर्थक वस्तु वा रचना भ्रमसँ अथवा पक्षपातसँ सुन्दर एवं ग्राह्य बुझल जा लगैत अछि, अनुचित आदर प्राप्त कऽ लैत अछि। एहिसँ अयोग्यकेँ तँ प्रोत्साहन भेटते अछि आ जनताकेँ मूल्यांकनक एहन भ्रामक कसौटी भेटि जाइत अछि जे एतद् द्वारा ओ अनुचितकेँ उचित, अभव्यकेँ भव्य, असुन्दरकेँ सुन्दर आ त्याज्यकेँ ग्राह्य मानऽ लगैत अछि। एहि पाठक जे चारिम प्रश्न अइ से समीक्षा वृत्ति हेतु लेखक कोन कोन आधारभूत वृत्ति सभक उल्लेख कयलनि अछि? तऽ समीक्षा वृत्ति हेतु लेखक मुख्य रूपसँ चारिटा वृत्तिक उल्लेख कयने छथि। पहिल काकवृत्ति। काकवृत्तिके की अर्थ होइ छै? तऽ एहि वृत्तिक जे समीक्षक छथि ओ सबसँ निम्न कोटिक थिक, हुनका सबसँ निम्न कोटिक मानल जाइत अछि, जिनक नजरि केवल मल आ दोषहि पर जाइत अछि आ सदिखन कटु कथा कथा कहैत छथि। जेना काक मतलब भेलै कौआ, तऽ काक वृत्ति जे भेलै से ओ कौआके गुणसँ एहि तरहक समीक्षककेँ तुलना कयल गेल अछि। जेना कौआके नजरि हमेशा हरदम सदिखन गन्दगिए पर रहै छै, गन्दी, तहिना काक वृत्तिक जे समीक्षक छथि ओ कोनो रचनामे हमेशा दोष दोषे खोजै छै, तऽ हुनकर नजर दोषे पर रहैए। ई सबसँ निम्न कोटिक समीक्षक थिक। दोसर है कोकिला वृत्ति। अब कोकिला वृत्तिके की अर्थ भेलै? कोकिलाके अर्थ भेलै कोयली, कोयल। तऽ कोयली जे छै से अपन गेल्हक पोषणके लेल कौआके अंडाके ओकरा कौआके खोतासँ ओकरा गिरा दै छै आ अपन ओ अंडा राखि आ अपन पोषण करैए। कहबाक तात्पर्य जे ओ सदिखन अपनेमे लागल रहैए, अपने भलाइके लेल ओ सोचैए। तऽ तहिना कोकिला वृत्ति जे समीक्षक छथि, एहि वृत्तिक समीक्षक सर्वदा अपन दलक रीति नीतिकेँ श्रेष्ठतम मानैत अछि आ दोसरके अधलाह बुझि हुनका हानि पहुँचाय केवल अपन वा अपन दलक मतक स्वार्थपूर्ण पोषण करैत छथि, जेना कोयली अपन गेल्हक पोषण करेबाक निमित्त कौआक अंडाकेँ खसा दैत अछि। ई जे छथि से स्वार्थी भावनाके भेलै। ई कतहु ने कतहु किनकोसँ प्रभावित रहैए आ स्वयंसँ स्वयंके महत्व बेसी देखाबक प्रयास करै छथि। तऽ एहन तरहक जे समीक्षक छथि ओ कोकिला वृत्ति समीक्षक छथि। तेसर यऽ मधुकर वृत्ति। मधुकरके मतलब की भेलै? तऽ मधुकरक अर्थ भेलै जे मधुमक्खी, मधुमाछी जे छै ओकर गुणक तुलना ओकर तुलना समीक्षकके सङ्गे कयल गेल। जहिना मधुकर सब विकसित फूल पर बैसि बैसि ओकर रस ग्रहण करैत छथि आ दोसरकेँ पान करेबाक निमित्त ओहि रससँ मधु बनबैत अछि, तहिना एहि वृत्तिक समीक्षक गुणग्राहक, गुणदर्शी, अभिप्रशंसक होइत अछि जे सब रचनासँ केवल गुणे गुण बहार कऽ ओकरा सभक समक्ष एहि रूपेँ उपस्थित करैत छथि जे लोक ओहिसँ लाभान्वित हो तथा स्थापित वस्तु स्वयं अपनामे नवीन, सुन्दर, हितकर भऽ जाय। तऽ कोकिला वृत्तिक जे समीक्षक छथि, मधुकर वृत्तिक जे समीक्षक छथि, ओ हमेशा सदिखन ओहिमे विभिन्न रचनासँ ओहिमे जे गुण होइ छै ओहि सभटाके संग्रहित कऽ आ समाजक लेल ओ प्रस्तुत करैत छथि, जाहिसँ नवीन, सुन्दर आ हितकर ओ समाजक लेल भऽ जाइए। चारिम ई जे छै से मधुकर वृत्तिक जे श्रेय समीक्षक छथि से कोकिला वृत्तिसँ हुनकर उच्च स्थान छै, ओ हुनका पैघ मानल गेल। चारिम जे समीक्षकक श्रेणी छै ओ हंसवृत्ति। आ ई हंसवृत्ति जे समीक्षक छथि हुनका सबसँ उत्तम मानल गेलैए। किएक उत्तम मानल गेलै? तऽ जे हंसके जे गुण छै ओहि गुणक तुलना समीक्षक सब कयल गेलै आ दुनू गुणके जे तुलना भेलै आ समानता जे छै ओहि आधार पर एहन तरहक समीक्षकके हंसवृत्ति समीक्षक कहल जाइत अछि। सबसँ उत्कृष्ट वृत्ति हंसवृत्ति अछि, जाहिमे निष्पक्ष निर्णायक भऽ सब प्रकारक पक्षपातसँ पृथक रहि दूधके दूध ओ पानिके पानि बहार कऽ कहि दैत छथि। प्रत्येक रचनाक गुण दोषके अत्यन्त विशद ओ स्पष्ट रूपसँ व्यक्त कऽ लोकक सम्मुख उपस्थित कऽ दैत छथि, जाहिसँ लोक गुणक ग्रहण कऽ लोक गुणक ग्रहण कऽ लए आ अवगुणसँ सावधान भऽ जाय, ओकरा त्यागि दिअए। एहि चारू प्रकारक समीक्षक क्रमशः छिद्रान्वेषी वा निन्दक, पक्षभावी, अभिप्रशंसक ओ निर्णायक कहबैत छथि। तऽ चारि प्रकारक जे समीक्षक समीक्षावृत्ति यऽ, समीक्षकके चारि प्रकारक चारि तरहक श्रेणीमे राखल गेलैए, जाहिमे पहिल अइ काकवृत्ति, दोसर कोकिलावृत्ति आ तेसर मधुकर वृत्ति आ चारिम जे यऽ से हंसवृत्ति। आ क्रमशः जे काकवृत्ति समीक्षक छथि हुनका छिद्रान्वेषी वा निन्दक कहल गेलैए, किएक तऽ ओ हमेशा सभ रचनामे सदिखन ओ निन्दे खोजैत छथि, अवगुणे खोजैत छथिन, तेँ हुनका छिद्रान्वेषी वा निन्दक कहल गेलैए। दोसर कोकिलावृत्ति, तऽ कोकिला वृत्तिमे देखलियै जे हमेशा अपने रचनाके अपने कोनो पक्षसँ प्रभावित भऽ कऽ ओ अपन समीक्षा प्रस्तुत करै छथि, तेँ हुनका जे छै कोकिला वृत्ति कहल गेलैए आ ताहि आधारपर ओ हुनका पक्षभावित कहल गेलैए। तेसर जे मधुकर वृत्ति यऽ, तऽ मधुकर वृत्ति जे भेलै से जेना मधु जे छै से गुणक रचना फूल सब सब तरहक फूल पर बैसि ओहिसँ रस संचय कऽ मधु बनबैए आ ओकरा जे छै से लोकक लेल ओकरा प्रस्तुत करैए लोकक स्वास्थ्यके लेल। तहिना एहन तरहक वृत्तिक जे समीक्षक छथि ओ सब रचना सबसँ गुण निकालि निकालिके आ समाजक समीप साहित्यक आगाँ विद्वानक आगाँ ओकरा एहि रूपमे प्रस्तुत करै छथि जे ओ सभटा गुण स्थापित भऽ जाउ। तेँ एहि तरहक जे समीक्षक छथि हुनका अभिप्रशंसक कहल गेलैए। आ अन्तिम जे यए से हंसवृत्ति, आ ई चूँकि हंसवृत्तिक जे समीक्षक छथि हुनका कोनो पक्षसँ ओ प्रभावित नहि होइत अछि, हुनकामे ओ निष्पक्ष भऽ समीक्षा करै छथि, तेँ ओ दूधके दूध आ पानिके पानि बाहर कऽ दै छथि, तेँ हुनका हंस हंसवृत्ति कहल गेलैए आ एहन समीक्षकके निर्णायक कहल गेलैए। आब जे पाँचिम प्रश्न है एहि अध्यायमे से साहित्य समीक्षा हेतु रसिक होयब किएक आवश्यक मानल गेल अछि, लेखकक धारणाकेँ अपन शब्दमे लिखू। तऽ समीक्षाक हेतु भावक अर्थात काव्य रुचि ओ सहृदयता रहब अत्यन्त आवश्यक अछि। किएक तऽ काव्यमे रुचि नहि रहलासँ समीक्षामे प्राण नहि रहत, कारण जखन रुचिए नहि तखन अध्ययन ओ समीक्षण सारहीन होयत। तऽ समीक्षा करकसँ पहिने जरूरी छै जे साहित्यमे रुचि होइ, अध्ययनमे रुचि होइ। जखन रुचि नहि रहतै, स्वयं प्रेरणा नहि रहतै, आकर्षण नहि रहतै, स्नेह नहि रहतै, तऽ समीक्षा सम्भव नहि भऽ सकैत अछि। आ जँ ओ करता तऽ ओ प्राण ओ निष्प्राण समीक्षा कहत। सहृदयताक अभावमे समीक्षा निष्पक्षो रहत तँ उचित नहि भऽ सकैत अछि, कारण जाहि व्यक्तिकेँ स्वयं कोनहु रचनाक रस ग्रहण करबाक क्षमता नहि छनि से दोसरकेँ ओकर रस कोना दऽ सकैत अछि तथा दोसरकेँ रस देबाक वृत्ति तँ समीक्षाक वास्तविक भित्ति थिक। एहने भाव सहृदयक सम्बन्धित व्यक्तित्वकेँ रसिक कहल जाइत अछि। जे रसिक नहि छथि ओ रस ओ सरस कृतिकेँ बुझिए नहि सकैत छथि। ओ जखन बुझबे नहि करतथिन तखन समीक्षा की करताह? तेँ समीक्षकक लेल हुनक रसिक भेनाइ आवश्यक यऽ। जा धरि ओ रसिक नहि होइता ता धरि समीक्षा सम्भव नहि यऽ। ओ निष्पक्ष, सुन्दर, आकर्षक आ नहि भऽ सकैत अछि। चलू तऽ एहि तरहे हम प्रोफेसर रमानाथ झाक लिखल जे समीक्षा वृत्ति यऽ ओहि ओकर प्रश्न उत्तर समझलहुँ, जानलहुँ, बुझलहुँ। फेर हम दोसर क्लासमे दोसर वर्गमे उपस्थित होयब दोसर अध्याय लऽ कऽ। आ अन्तमे हम आग्रह करब जे मैथिली शिक्षा चैनल जे यूट्यूबपर छै ओकरा अहाँ सब सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, जाहिसँ हमर सब जे कक्षा सञ्चालनक जे वीडियो छै ओ अहाँ धरि ससमय पहुँच जाय। आ 10वीं आओर 12वींके जे परीक्षा भऽ रहल छै, पार्ट 1के जे परीक्षा हेतै, पार्ट 2के जे बी ए मे परीक्षा हेतै, पार्ट थर्डके जे परीक्षा हेतै, ओहि सभक जे ओ कक्षामे ओकर जे पाठ्यक्रम छै ओहि पाठ्यक्रमके हम तैयारी करा रहल छी मैथिली विषयमे। तऽ सब्सक्राइब केलासँ ई सब हमर जे जतेक कक्षा सञ्चालन छै, वर्ग सञ्चालन छै, ओ ससमय पहुँचैत रहत। तऽ जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द।